कथी करू नहि करू मोन फुराइय मर्दो अबो न है चली नहिरा कहली जाओ आइ चलि आयब 4 दिन गेला भगली मर्दाबा के आ काम धंधा सब बाकिए है घरा बर्तन मजू कि अगना बहारू कि डोल में पानि लाओ। कहली जाओ जल्दी आइ जाओ, आइए चलि आयब। भोर में जाओ साँझ में चलि आयब, साँझ में जाओ भोर में चलि आयब। आ 4 दिन भऽ गेलै मर्दाबा के, विश्वास नहि होइए हमरा कतऽ है न। फोनो रही केने कहे हम साँझ हम चलि आयब, आर वाले हम चलि आयब, मगर अखन तक ले अयली नहि मर्दा। आँय कथी कहू कहू तऽ दूगो धिया पुता है, काम धंधा पड़ल है, हमर तऽ कोनो था न है। ठीक हम काम करै छी, एते तऽ उनके से हम बतियेबै। ओझा जी। की कहै छह जीजा? देखो, आइ 4 दिन भऽ गेलै। आ बहिन काल्हिए फोन कयने रहऽ, हम खाली साँझ तक अबै छी, आ साँझोमे नहि अयली। आ आइ चलै छी, देखै छियै तोहर बहिन की करै है नहि करै है। पितैतो तऽ बड्ड हमरा पर, जे कहऽ बड़ पितैतो। आ तू कहै छह जे जीजा नहीं जाना नहीं जाना, आ जाइके मन तोरो रहो तऽ हमरा कहक चाही ने जे हौ जीजा हम तोरे जोरे जायब। आ तोहर माइयो रहि जैथिन ने, रहि जैथिन ने। आ रहि तऽ गेलियै यऽ, आ आब की करै हो बहिन तोहर की नहि, जे आब तू साइकिले पर बैठल रह, आब घरे चलि एलियै हे, घर है बुझलऽ कि नहि। आ हम पैदले गुड़का कऽ चलै छी। बैठ ने, बैठ। आ हमरा जे डटतो बहिन तऽ कही के तू जीजाके केला डटै छी, माइए नहि आबे दै छलू। तब हम कते कहलियै तऽ हमरो आबे देलकै आ जीजाके लऽ कऽ एलियै। चल ने तऽ। हाँ, बैठल रह साइकिल पर बैठो। साली के चक्कर में ब्रेक तिरेक सब फैल भऽ गेलै। कथी कहै छी, नेपाल के तेहन रोड। इहे घर है, उतरा ना आब। आरे वाली छी। कोनी गेलियै, के छियै? देखी, बोलियो से नहीं चिन्है छी। हम क्या ने गेली, 4 दिन भगल गेला है के कोनो था आबे। अब 4 दिन भऽ गेलै गेला। आब ई बर्तन मजू, ई बर्तन मजू कि हम पानि लाब कि हम ई अगना बहारू, अकेले मर जाऊ। देखी, अकेले मरि जाओ। 4 दिन से तऽ घर में छी दुइये प्राणी, तऽ के करतै? पूजा छा, एनी आबऽ ने। कथी कहै छह जीजा? दीदी के जाना गोर लागि गेलो ने, साइकिल हम लगबै छी। गोर लगै छी दीदी। खुशी रह, खुशी रह। ऐला। केना हाल समाचार? बड़ चिकन बुआ आगे, बुआ आई चिकन दकाइल जीजा जरा आइला है। हाँ। कौन दकाइला? ओहि दऽ के एलियै। फुलहर में है? हाँ। आ पिपरा नहीं होय? नहि। तऽ फुलहर दऽ के चलि एलियै। फुलहर में। ओहि दऽ कनि दूर भऽ जाइ है। तो वही दकाइला है। हाँ। जमुनिया पानी मिललो तऽ ने? पानी छेल, कमे कमे पानी छेले। कनिक छलियै? नहि रहलै बेसी पानी। नहि छलियै। नहि छलैया। आइए आइए, अहाँ के रही कथी कहने हो? कथी कहने? अहाँ तऽ अयली आ ई कैला अलै? ई कैला एलैया? आँय? ये है बला ई आयल गा तऽ अहाँके देह पर आयल। अहाँके बड़ चिकन लगैया, हमरा बहिन लऽ के गामे गामे घूमै छी, अहाँके बड़ बढ़िआँ लगैया, बड़ चिकन लगैया, आँय? है, सीधे रास्ता हम अहाँके लऽ के एलियै कि गामे गामे घुमलियै से नहि, कहू। सीधे लऽ के एलियै। आ गाँवे दने रास्ता है तऽ गाँव दने नहीं, अभी तऽ खाली बाधे बाधे बहिन जर जुबान के लऽ के जाउ। हमरा ही कहने है बहिन के लगाबऽ के। अहाँके माय कहल के लेने जाओ, बेटी हमारा से गिरते है बौआ, ताबे साथ पुरि देते। गहूम के महीना छलैया। आ लहरी मौसरी के दिन है, झाँटे पीटे के होता, हमर बेटी थाकि जाइत होइत से गिरते, तऽ ताहि दुआरे साथ धरा देलक। हमर माय है बूढ़ पुरान, हमर बाबू है बूढ़ पुरान, ये गहूम काटे के होते, मरुआ रोपा के होते, खेरी पटवा के होते, खीरा पटवा के होते, घिउरा परवल के होते, वही पटा देबै। आ तोहर भाई कथी हौ? भाई पटेबे करी हौ, भौजाई माय बाप के सेवा करबे करी हौ। अहाँके भौजाई कतऽ वाली? कतऽ वाली? संसिकनमा वाली। कथी कहै छलै उ? तेहन तेहन तरुआ बनबै छल गा, अहाँके माय जोड़ि जोड़ि के लबै छलैया। का? मेहमान बहुत दिन पर अयलैया, नीक नीक तरुआ बना के दह। हाँ गे बौआ। हाँ गे दीदी। ए पूजा, झूठ कहै हाँ, छियौ? सच कहै छौ। आँय? हम कहै छली बनमे, जहन तैयार होइ छली तऽ बेग हमर छीन के घर तऽ हमरा भाई के लैती, हमरा बाबू के लैती, हमरा बहिन के का लैले पर पुट्टा, आँय? अहाँके मन में तकलीफ है? तकलीफ ना है, ये बहिन हमर जुआन धान भेल, जुग जमाना खराब है, कनिको विचार से सुन हे। बहिन के पेटी में ताला मार के रखबे तैसे लोक नहीं पसंद करी है। नहीं। नहीं, कनी गांव घर गेल, पूछलक के है, तो पचौआ के साली बड़ सुंदर है, ओ ये लड़को फिट। आ ले लिए कथी पर? साइकिल से नहीं गेल आ छलियै। लोक लबही कथी पर? कथी पर? मोटरसाइकिल पर। मोटरसाइकिल अहाँके बाप देबे नहीं कैलक, देलक साइकिल। तहिया साइकिल के जमाना रहे नहीं। ये बाद में देब। बाद में? हाँ। हम कनी घरे में दिया अहाँके यो बाद में। नहीं नहीं, आब बाद में देब, उमरी वाली देब। सुन कहै छी। की? सब छोड़ू। हाँ। आ आलू पानि लाबऽ पहिने। इहे कहै है, घरे अयली तऽ कहैया घरवाली पानी भर, आ ससुरारि में छली तऽ तोरी बहिनी दही दूध तरुआ नहीं पूछी छलियै। तरुआ नहीं पूछै छलियै, पहिने गंजी निकालू, ओ टी शर्ट निकालू। पसेना से पानि भीज लाउ गा। गेलै। थम न ये पसेना में है चिपकल। मुँह पोछलू। आर तोरी के नहीं तन ये बुझाई सभे गोरा बैठल है की भाई? की? और गेल छलिए कनी एम्हर उम्हर घूमऽ के लेल तऽ देखलियो ग तोरा सबके बैसियो। नहीं नहीं, की बात है से बैसबा? कहलियो ग। हाँ। कते दिन से देखे नहीं छलियो ग? कते दिन से देखे नहीं छलियो ग? हम गेल छली ससुरार। अच्छा। आरे वाली के नहिरा। ए। तऽ 4 दिन भऽ गेल छली, 5वां दिन में घरे पहुँचलियै। ससुराल गेल छलो ग? हाँ। ई के है? के है? हाँ। तोरा केना बुझाई हो जे उ के है? देखो तक बुझबो। ये के है ये? आय? के हल्ला करी तोरा पर? उ छाड़ा घर फोड़ना बोजी है। उ छौरा? हाँ। छौरा ये कथी करी है? नहीं, वो पूछे ही जा अबे छलियो तऽ नहीं देखे छलियो। काम ना के दिन है करो रे रखनी। हाँ तऽ वो मरे है। हाँ से। नहीं, से पूछलियो ग। अब बुआ वो हमर साली है। साली है? बड़ी सुंदर लगी हो। तो कथी हमर घर वाली खराब है? रानी मुखर्जी के बहन बुझाई, रानी चटर्जी बुझाई होते ना। हाँ, तो तू वो है कि वे है। हाँ। ए रानी मुखर्जी ये कहू की बात है? नहीं से लिए देखा। हमर बहिन कोनो खराब है दुनिया से? अखने हाँ बहिन आबे। नहीं से हम नहीं नहीं कहलिया, से नहीं कहलिया। तो हम पानी लेने आए। पानी लेने आओ जाओ। ठीक है चल बुआ चल, देख लेली कि नहीं चल। अच्छा नहीं तो जा न लेने आबा ना। नहीं चल हम हमरे बतियाब जे बतियाई के है से। अच्छा। ससुरारि गेल छलू बौआ की कहियो। हाँ। भाई जो तरुआ नहीं पूछी छलियै, अबिते घर वाली बाल्टीन धरा देलक, बोलू पानि लेने आउ। हाँ तो घर वाली के तो बात भाई करही पड़तो। नहीं करबै। हाँ। एगो ओकरा बहिन के लेलियै तऽ कही एकरा कैला लेलियै या। हाँ, नहीं, मौगी के शंखा देख। हाँ। बहिन के ओकरा आनि देलियै जे खाना उना बनेतै, काम धंधा कऽ देतै। हे, तो ओकरा दी दो बाल्टी नहीं। हे, मैं दे कहाँ के नहीं तन। नहीं बुझै छ। ये मौगी कथी कहै है? कथी? साँझ में जाइ छी। हाँ। तऽ भोरे चलि आउ। हाँ। आ भोरे जाइ छी। हाँ। तऽ साँझ में चलि आउ। ए। 4 दिन भऽ गेल छली, 5वां दिन में एलियै या तैला मौगी पितायल है, एक बाल्टीन पानिओ आगू में धऽ देबै आनि के ने। हाँ। मन ओकर ठंडा जेतै। गदगद भऽ जेतै। गदगद भऽ हाँ, जेतै। आनि दहो, आनि दहो। ताहि दुआरे हम जाइ छी हाँ, कल ठीक है पर। ठीक है ठीक है, जा जा। तऽ तू चल ने, तऽ तू ये कथी करै छै? है रे, तऽ हम तऽ गुमार उमार घूमैत रहते, तू जाना जे काम करे के। हाँ तो ओनी नहीं जी अरे वाली बड़ खराब है। बड़ी खराब बुझाई के। हाँ। बताब हम एलिए घूमे फिरे के तो कहीं ओनी नहीं जाइए, आरे वाली बड़ खराब है। रे छा रे। हाँ। दूरा पर कथी करै छै हमारा ना? तोरी के तऽ यही तऽ खड़ा छी, तब तोरा बुझात रहियो कि ना कहलक जे। आ ठीक है ठीक है, पानि भरि लै छी हम एक बाल्टी। हाँ हमरा तऽ बुझाइया एकर साइर है, हमरा बड़ सुंदर लगैया। किनका एक चक्कर लगा के जे देखतियै घूमि के कि ना धन्य चलि गेल है पानी लाबऽ। अच्छा जाके देखै छियै, देखै छियै जे कहीं कहतै बुझल जेतै। बैठले है की आरे वाली आया बैठल छी बुझाइया? आगे पूजा बौआ। की कहै छै दीदी? आगे छौरा केला हुलबु हुलबु करू नर नर करू घर में गे दूरा पर गे। क्या निकला हमरा चिन्ह छी के? रे रे रे। हाँ। तीन है हीरो छे। देखो तीन हीरो है। वो आने तीन है का मुंह कान लगे है, मुंह है कुछ प्लास्टिक के दियोरी हो। देखो त नहीं नहीं हम खराब लगे छिए। तो जाए बे वन्नी वन्नी का याल हम मर के मरा। देखो त रास्ता से ये जेबो नहीं करो। तो जो ना जहाँ जाता है। तऽ जाय तऽ छी। जो देखबा रे नहीं बर्तन में। कनिका मुँहो पर तकै छी तऽ नहि ताकत दै है केहन आदमी सबके यो। खौआ पानी लऽ के अभी ताबे चलि जाइ छी उम्हर बाँस तक बुझल जेतै, फेर एक चक्कर लगेबै। हाँ, कोई बात नहीं, जाइ। सब धो धा के आ बर्तन साफ कऽ के अबै है मर्दावा हमर, तऽ कहबै सब साफ करू। चो धो, धर धर, ओनी मजा गेल। आइ आइ मजा गेली तऽ अइया नहि खंघारतै दूरिये पर। तऽ जाउ जाउ दियौ। आ कते है अंगना घर में लगैने? सब बहारे छी। पूजा छा। की कहै छा जीजा? बहिन तोहर बुझाइ ह तेजा मिर्ची से कनिको कम नहि। लोकके बहिन अबै है तऽ बहिन खुश होइ है, भैया के कोइला नहि लैला, बाप के कोइला नहि लैला, ओकरे बाप लऽ कऽ हम सुख करतियै। ओकर बात नहि करू, पागल। हाँ पागल ठीके ह। तऽ तोरा से नहि हमर बियाह भेल, आब ओकरे से आरे वाली से केना भऽ गेल? धोला सब। कहले की? हाँ। अथी एनी आउ ने, कहै छी भाई, सुनैया? कह। अथी अहाँ बाजार जाउ। हाँ। आ हम जाइ छी गाछी में। गाछी में? हाँ। अभी टिकले है? ये टिकले है कि ने? छोट गाछी है। छोट धिया पुता सुधरि के रहै छै करे। हाँ। टिकले के तोड़ के आ सोग रहै छै खाय। ये ताई से नहीं ठीक है। फुलहर बाजार है। हाँ। अहाँ बाजार चलि जाउ। हाँ। हम जाइ छी गाछी में, आ छौरी पूजा जे है अपन बौआ ओकरा- हमर बहिन, हाँ। अहाँ के सैर, हाँ। ओकरा के खाना पीना बनौती ताले। तो वो देखी, वो काम समझावे के अहाँ के बात है। हम बाजार जाइ छी, वो बसिया सब्जी जे है से आइ बना लेते। हाँ। आइ भरि के तऽ है। हाँ। आइ लेबी तऽ काल्हि से आ चालू साँझ में होतै। लबे कथी खाय लागी? कथी कथी लेबे? चिकन सामान लाए। मुरही कचरी लेबी कि समोसा? ल लेब दूगो लिट्टी। लिट्टी? हाँ, लिट्टी ल लेब। ए चटनी दा, चटनी। चटनी? चटनी बच के खाय वाला। खट्टा वाला कि वो आलू वाला? दो खट्टा वाला रहै छै। चिकन के, चिकन के जाओ। हाँ, मौगी के मन जे खट्टा खाय पर है, अपने आम फड़ल है तो पर से नहीं चटनी बना लेते। मन चले बड़ तो। अच्छा होते तऽ लू, हम जाइ छी। जा। गमछा आई वही अरगनी पर, गमछे में बांध के लऽ लेबै। देखी तो झोरा ना। ये झोरा दू दू गोरा, एगो तीन गोरा, तीन गोरा में झोरा लऽ कऽ। तऽ हमहूँ जाइ छी आब। आइ तऽ जाबो अहूँ अपन, देखियौ गऽ। जाइ छी गाछी लग। तखुनता से हम देखै छी ई पचौआ साइडके, हाँ, जे आब केम्हर है केम्हर नहि, से घरे है कि चलि गेल है। ओ जे एतेक सुन्दर बड़ शान के लगे है क्या जे बड़ी खराब आदमी है के ल आनि के धऽ देने पचुआ आ बर्तन में जो अबै है क्या। आर तोरी के देख तऽ एतेक सुन्दर के देखो तऽ भाड़ा बर्तन में लगा देलकै। कथी नाम है? अहाँके नाम से कोन जरूरी है? हम नाम से कोन जरूरी तऽ नाम कनिका पूछे जे कथी भऽ गेलै है। ये हम सुन्दर लड़का बर्तन नहीं लगा में जाया, ये है बजा वाला तोरा ललको गा। हैं हे हे हे, हम्म, हम्म, हम्म। उठा ना, उठा ना, उठा ना, कनिका उठा ना। कथी कहै छा हो? हे खराब है ना ये। कथी कहै तू भरे यहाँ से कि ने? तोरी के नहीं तऽ ओ बहन सब कतऽ गेल ह? हमर जीजा बाजार गेलै यऽ। अच्छा। आ हमर दीदी गेलै आरवाली आम रखबारी करऽ। आम रखबारी कर? यार भाई जो बात बनले। गेला कि नहि गेला यहाँ से? हे सुन तो तोरी के नहीं तन जो एतेक सुंदर के देखो तऽ सार के आन के आ भाड़ा बर्तन में जला, देखो तऽ आनि के धऽ देलकै गा। सब चलि गेल है ना भाई? कथी करू एकरा, कथी कहियै कथी नहीं कहियै? कहलियो की आ, चल न घूमोगा, जेबो हमरा साथे? हम तोरा साथे नहि जेबै घूमऽ। है तेरी के नहीं त नहीं हमर कहै जीजा छी नहीं मारत जेबै। तब कैला मारतौ तोरा? त ई सब छोड़ दो आ चलो हमरा जर घूम। ई हम नहि जेबै घूमऽ, घर अंगना बाहर छी। देखो त कहियो जो हमरा जर चल गाछ में घूमगा। तोरा जोरे नहि जेबै। नहीं जेबा? हमरा डर होइ है। हे डर है? गाछी देखा दो। बड़ी खराब आदमी बुझाई क्या। कहलिए ये बड़ा भाड़ा बर्तन में जाए वाला गया। कहलिए की आ, चलते हमरा जरे। तोरा जोरे नहि जेबै कहूँ, हमर दीदी आ जीजा मारत तब। आय हे तोरा जीजा कहते डर हो? तऽ हट। ये कहलियो की हमरा जरे जेता जे जे कुछ कह दो कि ना सब हम कीन दितियो तोरा। हमरा कुछो नहीं चाहिए, हम नहीं जेबै, हमर जीजा मारत, हम नहीं जेबै। आ तोरी के नहीं तन हे कथी लेबा तो तू जा ना ऐसे। आज बड़ी खराब बुझाई है क्या कहलियो के जे लेबा से कीन के देबो हम। हमर जीजा आबैत होतै, हमर दीदी देखै छियै, जा ना तू। नहीं से नहीं अबै अखुनता, से नहीं अबै है। कहलियो के कि कथी लेबो तो? हम कुछो नहीं लेबे। हाँ तोरी के नहीं तन नहीं लेबा बही जो केना बात मानते। जाओ तो जा जा हैं जा। अच्छा आ जाय छी की काल्हि खनी जे हम आबि खाइ कि ना? ठीक है जा। हाँ हम काल्हि खनी आबो आ हे भेंट कऽ के जाबो। हाँ ठीक है जाओ। हाँ ठीक चलली हम। अरे वाली, अरे वाली कोन छियै? या छी। हाँ, ले ली सब्जी। हाँ धऽ दे छै पर। कथी से ले लिया? ले लिया अथी पटुआ के साग ल लेलिया। मछा तऽ नहि है। नहीं उहे एहने बात बस। समय समय लाइ। ओ बाजार से चल एलो? तोरा केना मालूम जे हम बाजार गेल छलियै? नहीं से पूछलिए गा, अबै जाइत रहली रास्ता पर ने तऽ कहली नहीं देखलिए तै लके कहलिए। आइए हाँ। एगो बात गौर करै छियै। ओ कहू ना। सुन कहै छी हाँ। ई छौरा घर फोड़ना हाँ। ई 5-6 दिन से देखै छियै कि अपना दूरी पर हुलबुल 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 करी दूरी। आइ एकरा से पक्का हिसाब लइए लै छी। कैला हमरा दिहरी पबै छै। हाँ अते दिन से तोरा हाँ हमरा एहि दऽ के जाइत अबैत कहियो नहीं देखै कहियो छलियै। नहीं देखने छलियै। आ जखुनिये कहियो नहीं हम देखने छलियै। आँय आ मान लो अखन बेगर काम के केना है भैया केना है भौज एकर मतलब केना है पूछ देखी गे गे मर्दो वो केना मर्द। हमरे हमरे बात बतिया छो तो सखी। नहीं नहीं न से हम तो बाहर रास्ता पर हाँ, जा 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 लगे ना। जा तू। हाँ हाँ एक काम करू जाओ तो है झर हट जाय छी त छी तोरा तोरी कह के एक काम करू की हम ओये नुका रहै छी त अहाँ ये नुका रहू साइड में। हाँ आ पूजा के ये बैठा दै छियै। सुन हमरा जी पानि ला बता। हाँ आ कोनो बात भेलै हाँ। त बीच में एकरा डिस्कैलकू कहीं हमरा साली के ई हमरा बहिन के। हाँ अहाँ बहिन के हमरा बरनी साली बरनी धरा दे। बरनी पूजा निकाल के धर ओइये। रे बौआ बरनी धर आगू में। हम जाइ छी ओइये। हम जाइ छी पानि लाबऽ। जाओ लो। यहाँ बे सत बरना बरना। हाँ कथू कहबो करै छलो से? कथू कहलको के? नहीं नहीं कहल के त से छौरी त चिन्ह ले हमरा बदल नहीं गेलियो। हाँ, अब छियो पानि लेने। तोरे बहिन हो अरे वाली उर पचौआ के घर वाली बैठा भैया हम सब अबै छी। ये नुका रहै छी। तोरी के नहीं कोई बुझाइया की आय असगर त बैठल छ बुझाइया। हाँ किनका हमहूँ बैस लै छी तोरी के नहीं तन। हाँ कहलियो की जे तोरा कई दिन से अबै छियो जाइ छियो तोरा कहै छियो जे हमरा जरे घूमे चल तू जेबे नहीं कर छा। आयल के बैठू ना। अरे तो अलगे बैठू काने अलगे बैठू कहै छी किनका से सेठिया देबै तऽ कते लागल। अरे बात की है अरे भाई अरे फुट अरे अरे हमरा ओया अरे बा कई दिन से ई हमरा साली के लाइन मार छोड़ छोड़ ई छोड़ ना पहिले। हमरा बहिन के ई तीन हाथ चश्मा लगा। नहीं नहीं पैर में चप्पल नहीं, पैर में चप्पल नहीं। आ ई हमरा साली के लाइन मार रही है की ना? हे आ ई आध कटुआ ई ब्लाउज ह। देखो त ब्लाउज है ई नया बा फैशन चलल या शर्ट के। नहीं नहीं हमरा साली के तू कथी कहै छलिया? नहीं से कहै छली कहै छली के हम कई दिन से अबै छी की। हां तो से अबै छलिया मतलब तोरा बुझालु अरे गरे के साली है ई छोड़ बोले। अरे बा बात चीत त करबे नहीं करी पहिने बात करे बात अहाँ बतियालु। नहीं नहीं तू बुझी छली अरे गरे के साली है। नहीं कहलिया पचौआ के साली है पचौआ के। तू इहे बात अरे बाली के बहिन है। हम कोआ भाई हम कहलियो गा जे तोहर जे साली भेलो फेर हमरो साली भेले ने। हे हमर साली है। हाँ आइ तक कहियो नहीं कहली कि 5-6 दिन से अबै छियो हमरा जोरे चल आ एना ओना। हम सब तोरा पछाड़ी में बैठ के सुनै छलियो झूठ नहीं बोल। ए सुन का छी एकर साली तऽ ओकर साली छै। हैं, साली। आ ओकर छी बहुत, तोर बहुत छी। हँ। हे, दोखता से वाला बात तोरा कहै ये छी। तोर बहुत छी। हँ। हाँ, अरे ओकर हाँ, हे, मारबा कर दे। अरे बा, अरे बा। मारबो करबो। हे, हे, कथी हे, बुझै छी? अरे बा, अरे बा, हे, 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 वो नका बनल क्या? अरे बा, अरे बा। ओए, बड़ अरे बा। देखो, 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 हे, आई भी है, आई दिन से आई भी। आई हे, साली। हे, आई दिन से नहीं हो। नहीं नहीं। हाँ। हम तोरा कई दिन से देखे छियौ जे जहिया से हमर साली आयल ग तहिया से तोहर फैशन बढ़ै हौ आ पैर में चप्पल जूता नहीं जुटै हौ आ अबै छै हमरा आ साली के चश्मा लाइन में मारा। फ्रेम का चश्मा में शीशा। चश्मा में शीशा नहीं है। शीशा हौ। तोरी बहनी ठीक है, दुकानो वाला ठेक लेने, पैसा तो ल लेने। दुकान वाला, दुकान वाला ठेक लेने। हे, मारा कर दे, अरे बा। आ ही रे बा, नहीं नहीं, केकरो साली जे आयत है हाँ। त की ओकरा ल तू धुरफु धुरफु हाँ, करबै? तो सारी अबे तो क्या नहीं चला बदे मजाक करल। नहीं, बड़ी मजाक- खराब है, कहीं ना कहीं बात वाले। मजाक नहीं मजाक- करी है। नहीं, मजाक सुनू, मजाक मजाक जका होय है कि 5-6 दिन से हम तोरा लय अबै छियो, बात नहीं मानै छा, हमरा जोरे चल। बोल, बोल, बोल। बर्तन में जे अइला हा नहीं, उ लड़की तो बर्तन नहीं मेजती त तोहर नहीं नहीं। पूजा। की कहै छा जीजा? ई छड़ा कथू कहबो करै छलो? हँ। हे, काको तो कालिया। ए, बोले दही ओकरा। कहे चल लगे बुआ। कहै छलै। आइए तो हमरा घर आ बढ़ के लाइन मारा आयल है। कथी? ए सुन। कथी? कथी कहै छलो से गे कह। दीदी कहै छलै की बोलू कान में के कीन देबौ, लिपस्टिक कीन देबौ। देखलिए। से सब कहै छलै, सब सामान। देखलियै? हँ, बोलू बोलू चल, बोलू हमरा जोरे। ई हँ। अरे नहीं नहीं, सुन ना, ओकरा कान में के, नाक में के, लोल में के कीन देता है आ अपने पैर में चप्पल रे नहीं। चप्पल का चप्पल। ई ओकरा जोरे तू हमरो पैर के मारी छे। ये चप्पल ना है, ओकरा कतऽ से कीन देते? नहीं, चप्पल छूट गेलै। रे ठछिया रे मर। सुन। हाँ। देख, आइ दिन से हाँ। हमरा घर के आसपास नजर अइले त कुटी कुटी पांग देबो। तो तोरी के नहीं नहीं, हम करबो यार तारीख से। जो जा, जाय छी, जाओ तो। जा। नहीं नहीं, ज्यादा हाल चाल अबै छै पूछे नहीं, हमरा तो ने। से बात नहीं करे जा। नहीं नहीं, घर में हमरा हरियरी देखै छै त लाइन मारै छै आ हाल चाल मार दे के। ता पूजा चा सब्जी ले लियो। हाँ, सब्जी बनाबा, खाना वाना बनाबा, ताबे हम दूरा पर जाइ छियो बैठे। काल्हि हम जाइ छी।